कारी कारी भैंसिया हमर आ उजरे उजरे दूधवा रे जान। अरे कारी कारी भैंसिया हमर आ उजरे उजरे दूधवा रे जान रे जान। ढीलवा फरल छै एकरा पियै छै कखुनवा रे जान रे जान। ढीलवा फरल छै पियै छै कखुनवा रे जान। बुझियौ ई जे है अथगरमा आ ओहिके बाद जे ढील दुनू मिलके चोट्टा जे है हमरा भैंसी के रसे रसे खून सब पी रहल हन, रसे रसे। बुझियौ एना में हमरा भैंसी के देह पर केना गुर्दा जे है चढ़तै, केना के जे देह में हबहुबा होतै। तें दुआरे दूध बुझाय कमे दै है का, तें दुआरे की करू। देखियौ खेत से जोता के मूंग बाग कऽ देलियै हन। आँय किछु दिन में एहिमे डिब्बी फेंक देतै, डिब्बी फेंक देतै का। आ एतऽ देखियौ टमाटर जे रोपने रहियै पानि बेगर बुझियौ जे है काहि काटि रहलै हन। आ बुढ़वा के कनिको नहि होइ कि पानि धऽ कऽ पटा दियै। की करू अकेले अकेले की करू। एकटा शरीर के कहाँ कहाँ हम जाय लगाइए कहाँ बा। आ मौगी जे है घर में घुसियाल रहै है, मर्दवा कतऽ गेलै, कोन काम बाकी है कोन नहीं काम बाकी है, कनिको ध्यान नहीं दै का, कनिको ध्यान नहीं। देखै छियै, देखै छियै घिरा भिंडी सब रोपलियै का, आँय घिउरा रोपलियै, कदुआ रोपलियै, खीरा है। ओहिके बाद जे है रंग बिरंग के लत्ती लगेने छियै आ से पानि बिगन किलो काटि रहलै पानि बिनु। की करू हम, कुछ नहीं हमरा फुराइ है का। ई घास काटि कऽ से हमरा जे भैंसी के खुआए पड़तै कुट्टी काटि कऽ। नंगो चंगो भेल छी अकेले, नंगो चंगो की करू, माथा पीट कऽ अकेले रहि जाइ छी, माथा पीट कऽ। मौगी हमरा तंग तबाह कऽ कऽ छोड़ि देलक, तंग तबाह कऽ कऽ बफार काटि कऽ रहै छी का। दुनू पानी रहितियै, बाबू रहितै, बुढ़बा के से जे है बोंग निकलै है का, ओकरा इलाज कराबै लए हमरा लहान लऽ जाय पड़तै, लहान। ओकरोमे काफी रुपैआ लगतै। आँय कते बेर गरम पानि कऽ कऽ ओहि बोंगके कहलियै भीतरी चलि जाय लए, लेकिन जेबे नहि करै है। आँय फेर बाहर निकलि जाय। रे बता अच्छा कथी भऽ गेलै तो ढाकर रे मारलक होन? नहीं जुलुम भऽ गेला हो ढोरबा भैया। जुलुम भऽ गेलै? हाँ। रे कथी जुलुम भऽ गेलौ? अरे तोर कन्या फांसी लगा लेलका। बाप रे बाप, गब्बा गब्बा। हाँ, अरे सुना ना पहले। कथी के तोरा दुखबा देलियौ आ कथी के तोरा दिक्कत भेलौ गे my गे माँ। ये फंसी लगन होते तो दांत चियार के बेचारी मर गए होते। हाँ, सुना ना। अरे जी पूरा बाप जन होते, अरे पूरा। आंख बाहर निकल गेल होते। अरे पूरा बात तो सुना हो, तोर बाबू मरला नहीं अभी, सुनला है? तोर बाबू अभी फंसरी लगा के नहीं मरला हन, फंसरी लगाए जा रहल छेला कन। आय तो एते में हम आके तोरा कह देलिया फंसरी लगावे ला जाइए रहले हैं। हाँ अभी मरला हन नहीं तोर कनिया। सर बा कहीं का अच्छा के बात थोड़ा पहले ना हमरा बतावे के चाही। आय कते में कभी खो भक कर ली हन का बाप बाप गिर गेल हन बहु खाती। आय आय रे फंसरी जे लगावे ला तू बचली के ना बचली, हमरा कहले तू एतय एला है। बाप के आलू हम क्या बचे, बहुत तोहर है कि हमर बहू है? हैं? ए, आ ते कल में तारी मर जेतै जबे तू हमरा कहले त हमरा बच्चा देती। हम फंस जेती रहा ओहि दुआरे हम नहीं गेली। बुझवा नहीं आबै है, बुझवा नहीं आबै है ये कोन कारण से फंसरी लगा रहले हन। आय अरे से त दिक्कत तू न पूछबहा कि ओकर भतार हम भेलिए, ठीक तू है। न छह। हाँ। ठीक है बची हैं? भतार त हम भेलिए। जा, पूछे जा। पड़तै कोन कारण से फंसरी लगबै है मौगी। पूछियौ आय हम फंस जाब, कुछो भ जेतै हमरा बाऊ के त फंस जाब। अरे तो दिक्कत देन होबा तब न फंसरी लगा रहल हो। रे आँय? सब्जी सब दै जे छै के तीमन तरकारी तरुआ बघरुआ माछ मछली सब खुआबै छियै त। आँय? आ की कारण भऽ गेलै जे फंसरी लगा रहलै हन? बाप रे, हलुआ हमरा तऽ लगे अखन तक मरि नहि कहीं गेल होय। आ कहीं तू फंसि नहि जाय, जेल नहि तोरा जाय पड़े कहीं। नहीं जीबे हम मर जेबे। बजर कसवा सबके सिया कते माने, लेकिन हमर सिया के कोन बजर खस पड़ले कोनो बात नहीं हमर माने। वो फांसियो नहीं लगे है, कहे लोग मरना आसान छे त मरू में बड़ टाइम लाग रहल छे। कना के फांसी लगा हम कहियो लगे नहीं ने छे। कना के भो जेते नहीं जीबो हम, एहि दुनिया में नहीं रहबे जब घर वाला हमरा मानबे नहीं करे कोनो बात हम जी के गबिया के दे जल्दी आओ। बाप रे, बाप रे, बाप रे। गे बाप गे, गे नहीं मारना तू गे। अचिया पर प्यार राख चौकी पर चढ़ का आ झुकल बनेरी मेरा शरीर लपेट का अपने से किया झूल गलिए ये सके भूल गलिए आ गर्दन में फसरी लगलिए ये किया भूल गलिए मैं गे मैं गे बा गे बा ये कोन दिक्कत हम तोरा देलियौ गे जे फसरी लगा ले लगे बाबू रे बाबू। रे मंगरुआ ठीक से उतार हमरा बाबू के रे। ये यहाँ के हम कथी के दिक्कत देलिए? ये तेल साबुन सिंघार पेटार सबटा चीज दै छलहुँ, खाना पीना में कोनो चीज के कमी नहीं दै छली, से हमरा छोड़ के दुनिया से जाके किया फैसला कऽ लेलिए। क्या मारला, क्या मारला रे, क्या मारला? की हलुआ आय हमर बहू मरल है। ओए हम छिया। आय अहाँ जिंदा छियै? हमरा बच्चा किया लेलो अहाँ? किया बचा लेलो? हमरा नहीं बचेती मरे दीदी। तोरी बहिनी बुझियौ हम तऽ कहलियै दाँत चियार के यहाँ मरि गेलियै लेकिन जिंदा छियै। रास्ता में से घुर के चल एलियै। बुझियौ बुझाइयो ओतऽ जगह नहि होतै भगवान के ऊपर अहाँ सीट ओतऽ नहि तक खाली पहुँची होतै। नहि देलियै। आय, लेकिन अहाँ जे है एहन काम किया केलियै? आय मरे के फैसला एकाएक किया कऽ लेलियै? कथी दिक्कत दै छलियै अहाँके? आलू प्याज सबटा चीज आनि देल छलहुँ, ठोरंगा गोरंगा लिपस्टिक आँखिके काजर साया साड़ी ब्लाउज सब चीज आनि दै छलियै, तऽ फेर दिक्कत कोन बातके भेलै जे हमरा से मुँह मोड़ै लए तैयार छलियै अहाँ? कला ने मुँह मोड़ो, कला ने हम मर जाए दुनिया से, कला ने चल जा। अहाँ कोनो चीज में दिक्कत नहीं देली, साया साड़ी ब्लाउज खाना पीना पहना ओढ़ना हर चीज हमरा पूर्ति केलु। हाँ लेकिन एगो कमी छै। एगो कमी? हाँ। ई मकान के बारे में कहै छै तऽ ई मकान जे है पाइ कौड़ी भेटै है ना तो हटवा के कोठवा पिटवा। अरे वो तो हम बुझै छियै कि हमरा इंदिरा आवास मिलतै तऽ ऐसे घर द्वार बन जेतै, लेकिन फिर भी एगो कमी छै। कथी के कमी है? आय कमी ही छै कि आइ काल्हि के देखियौ कनिया बहुरिया के केकरा हाथ में, केकरा हाथ में नहीं होतै स्क्रीन टच मोबाइल। आ हमरा ला उ टुनटुना बटन वाला रहे आ उजरा छोटका बेटा के। आय तऽ ओहिमे से खाली बाते करे के ना रहै है, नहीं। टिरिंग टिरिंग बजै है उठा लियौ आ हेलो हेलो करियौ। नहीं आय हमरा वीडियो कॉल बात करे के है जीजा से। हमरा सनी देओल के फिल्म देखे के कतबो कहत रहे छी सनी देओल का फिल्म दीजिए तो सुनते नहीं रहे ओहि में छोटका में। ताहि दुआरे हमरा बड़का मोबाइल कीन दिया, हम कुछो नहीं बुझै छी। अगर नहीं किनबै तऽ हम फेर से हम दुनिया में जिंदा नहीं रहबे, जो भौजी, कोनो स्वार्थ मन नहीं भौजी, पूरा भौजी, होतै। सुनू ना। हम साक्षात सनी देओल अहाँ के पास में छेबे छी तऽ ओहिमे सनी देओल के फिल्म किया यहाँ देखबै? भौजी हमरा बात सुनू ना, अगर नहीं भैया स्क्रीन टच मोबाइल दे तऽ चलू 2 दिन हमरा घर पर रहू, हम अहाँ के कीन के दऽ देब बड़का टा के। बाबू हमरा स्क्रीन टच मोबाइल तू देबी रे, तू बाप देबी। रे, अलुआ, तऽ एहन सुंदर नारी के के मरे देतै? एगो स्क्रीन टच मोबाइल दऽ देबै तऽ नारी तऽ मिल जेतै। ए। हैं? बाप रे, अलुआ, एगो स्क्रीन टच सिगरेट मोबाइल। हमरा नहीं केकरो पास जाए के, हमरा नहीं केकरो बात सुनी के, हमरा बस मोबाइल चाही तऽ चाही। हाँ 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 के हम व्यवस्था कऽ दै छी का, लेकिन एकाएकी मरे के फैसला नहीं करू, नहीं तऽ हम फंसि जायब आ 3 छोर के भीतर में चलि जायब। अरे कैला जेबै 3 छोर के भीतर में? बुझली अहाँ के पास पैसा कौड़ी नहीं है। एको रुपया कौड़ी नहीं है। ई बात हम बुझलियै। हाँ। लेकिन फिर भी लोन पर तो फोन मिले छै ना? से तऽ मिले है लोन पर फोन। हाँ तो हमरा लोन पर फोन ला दू ना। बुझियौ आइ के आइ अभी के अभी चलू। फेर ओहिमे महीना महीना किस्तो ना भरे पड़ै है से आ तऽ कतऽ? महीना महीना अहाँ कमाइते छी तऽ हम 1000-1500 नहि दऽ देबै महीना महीना। अच्छा ठीक है, ठीक है, तू जे कहबे सएह हम करब, लेकिन पक्का? मरे वाला कदम नहीं उठब। नहीं मरबै तब अहाँ मोबाइल कीन देबै तऽ कहला हम मरबै नहीं मरबै तऽ अहाँ पक्का मोबाइल कीन देबै? हाँ, तऽ हाँ। अखन के अखन चलू आ लोन पर फोन हमरा कीन दू। ठीक मंगलुआ हाँ। चल तऽ लोकिया कंपनी में आयो। तऽ हमरा। एगो बात बतावा, आय। बथानी पे तोहर बाबू नहीं है, नहीं एता नजर आवे, आखिर तोहर बाबू गेला त गेला कता हो? अरे वएह तऽ हम कहि रहल छियै, आखिर कतऽ गेलै बुढ़वा से नहि जाय। आय। कोनो छौरी मौगी के ओ तऽ- चक्कर में रहा की? ओ बूढ़ पुरान में की करतै? बौआ ढोरबा की भेलै रौ? या देखक देखक, बाप रे की बाप। गे कथी के हल्ला गुल्ला छै रौ? ओ बूढ़ भऽ कऽ अखन तऽ कोबर तू अजबर नहे रहै छह। अरे बौआ, अरे बोंग जे निकल गेल छलै ओकरे गरम पानी से हम सेकै छलियै रे, खाली खूने भून भुबुआ छलै रे। फेर निकल गेल छला? हाँ रे। बुझक बुझक, आइ लहानो लऽ जाके इलाज कराबे ले आइ बाबू के बोंग के, आ से नहीं करवा रहल हन पाई के चलते। नहीं कोने गेलियै किया? अरे लहान में आँख बने है कि बोंग इलाज होय है रे? बुझक, डॉक्टर चाहे आँख के रहे चाहे लीवर के रहे, इलाज तऽ सब चीज के सब चीज के ना करे है ये आइ। है तऽ हम बोंग में देखै छियै तऽ तू हमरा बोंग के इलाज करबे? बुझक ई बुझक। बुढ़बा के हाल पर छोड़ू, चलू अखन के अखन आ हमरा कीन दिया मोबाइल लोन पर में, आ चलू। बाबू तोरा बाद में देखबा, पहले बहू के हमरा फोन। अरे चलू ये ने, नहीं ऐसा पसंद करे पड़ते, चलू। चल, चल, चल। हाँ। ए, मरबा तू की यहाँ की करै छी, कतऽ गेलै? बाप की आलुआ कता गेला तू जा ना पीछे पीछे। आ बहू के गेला स्क्रीन टच मोबाइल किनवावे ले। बुझी यहाँ बाप काय काट रहले है, बोंगे बत्ते मरे है, अब बहू के गेला मोबाइल खरीदे ला। कहै छी फाइनेंसर बाबू, आइ यो मोबाइल के खातिर हमर बहू फंसरी लगाबै छलै का, तब जाके यहाँ के पास में एलहुँ हँ। अच्छा अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं, लिया अंगूठा दियो। आइयो कते जगह अंगूठा लै छियै? आँय? नहीं बुझे छियै, आइ काल्हि के दिन समय खराब है, पैसा ल ले है, लोन पर फोन ल ले है, और उल्टा ले की कहत जे केस कऽ देब, बुझलिए? ताहि दुआरे लड़ाई तऽ झगड़ा तैयार करे ला, हो जाए। मारि पीट करे ला तैयार भऽ जाए, ताहि दुआरे तेहन तेहन पेपर पर साइन कराबै छियै ने कि घर घरारी सब बिक जेतै। अच्छा ई बात कहलहुँ कि अहाँ के कोन बैंक से लिंक है? हमर? हाँ, हाँ। हमर बाबू के हमर दादा के भेलै अनहरा कन्हा बैंक। अनहरा कन्हा बैंक? हाँ हाँ हाँ, ओहिमे लिंक है। ओ। आ हमर भेलै फूस फास। फूस फास बैंक? बैंक, हाँ, ओहिमे लिंक है कन। बुझियौ, तीन टा कंपनी चले है ना, तब ने लोन पर फोन दै छियै। लिया ई लिया फोन, आ दुनू आदमी मुतकाओ मुतकाओ मुतकाओ। हैं? है मुझ क्या किया कहलियै यहाँ? मुस्काओ कहै छी, मुस्काओ। मुस्काओ। ओ, यानी कि हंसू। हाँ, दुनू आदमी फोन लेलियै ना हंसना तऽ है ना तो तऽ उल्टा। लोन पर फोन लेलियै ना तो हाँ। खुशी में हंसबै ना। हम्म। भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। भऽ गेल। तऽ मोबाइल खोल के देखिए हैं? ये तऽ यहाँ केला खोलबे अब घर तऽ पर? नहि खोल, पूजा पाठ कऽ के खोलबै घर पर। बात तो सही है, कोई शुभ कार्य करे से पहले पूजा पाठ करेला होइ छै। हाँ, हाँ। लोग किस्ती कते के होते महीना के? 3500 के महीना भेल किस्ती। अच्छा। बुझलिए? 5 तारीख के अंदर में आके पैसा जमा करे के, अगर 5 से 6 ठम दिन भेले हाँ। तो फिर दुगुना ब्याज लग जाए। अच्छा ठीक है, कोनो बात ठीक है, नहीं। जाओ कोनो जाओ, अहिना आबैत रहब की? कहलियौ कि की? 2000 रुपया तोरा नैहरा से तू मंगवा ली है, वाह, बजा 1500 रुपया हम दऽ देबौ मिला कऽ फाइनेंस। नैहरे में रहै छियै ना आँय, देखियौ। तें दुआरे। कक्का सेठ। अरे 5 रुपया में कते तक हम तोरा सेवा करिया, कते देर तक सेवा करिया, हमरा से नहीं होता, अब हम जाइ छिया। बौआ मंगरुआ, तोहर नहाय तो और दाग केस नहीं टूटो बौआ। बाप की आलुआ, काज रहे आ तऽ बहाना मार मार के काज करवा ले छै हमरा से, आ काज निकल जाता गरियाबैत रहे छै, तोरा हम नहीं चिन्है छिया। अरे हो, नहीं आशीर्वाद चिन्है दै छिया। छियो, गरियाबै नहीं छियो। बाबू, बहू खातिर लोन पर फोन लेलियै है। हाँ, ई देखा, ई देखा। आइया अरे सरबा। हाँ। बाप यहाँ काय काटे हो कन है, कुआथे मर रहलो हम बोंग के कुआथे, आ तू लोन पे बहू के फोन दिलबेला हन, बाप के इलाज नहीं करवा हो यो सरबा कहीं के। बुझक। मर जेबो तऽ लैत फोन रही है खातिर बाप तऽ हमर का बहू हुआ। फसरी लगा लेने रहै का, आ नहीं जीतिए तऽ कहीं मरि जैते तऽ हम जे बहू के बिना केना रहती? अब बाप जे मर जेतो तऽ बाप के बिना केना रहबी? अरे बहू मर जेतो तऽ बहू के बदले बहू खोज जेतो कोई लोग सब। ए। अब बाप जे मरतो तऽ कतऽ से तें रहबी? जे बहू के बिना ररबा भऽ कऽ छ ने एखन तक। बाप केलो केन बात ककाइ बोल ककाइ छौ? छ, आ सबे सकाल हमर माय मरि गेल। यौ। हम ने बहू के सुनू ना। अथी कऽ सकै कहलहुँ छी। की कनि एगो सेल्फी लै छी दुनू प्राणी के अपना सब, एगो सेल्फी लै छी। बढ़िया देखा, बढ़िया देखा, बढ़िया देखा। हाँ। आ, बाप के आलुआ, मार दे मार दे, एकदम कुआथे मर रहली हम बोल के। की भेला, की भेला? सरबा कही के तोरा, एक तऽ हमर आबि के पावर बढ़ि गेल हन आ आ तू आके हमरा सुआसा दाब देला मुहे पर बैठ रहला रौ। सेल्फी घिचबै छलै बहू संगे। हाँ, सेल्फी। आ सेल्फी के हम आग कते लगा सुंदर दू। आबै छलै हम दुनू परानी, बड़ सुंदर। छोड़ दियौ हमर बुढ़वा कहली नहि जा की? की कहू ना। अबै छी कनि। बाप के, बाप के, बाप के अगुआ के अभी की केलकै? सब तेहने भ गेल, तेहने भ गेल। अच्छा रे, मुंह पे नहीं किया हमरा बाबू के तू हरानी कहैत रहै छी? हम कहाँ, हम तऽ सेल्फी में कनि आबै छियै। जतने कि देखै कहै छियै ततने केहन ख्याल करही, बुझलियै? केहन की नहि लागै बुझलियै? छियै? सुनै है? की? जाइ छै कनि बकरी के खुटैस दिए ला। अच्छा ठीक छै, जाओ अहाँ ताबे। तब तक मोबाइल में फिल्म देखू सनी देवल के। सनी देवल के हाथ वाला छै। अबै छी, अबै छी हम। ठीक छै, जाओ। गेदा गेदा, हमर घर वाला गेलखुन नया नया मोबाइल लेके जाइ छी हम फिल्म देखे ला घर ये कनिया। ये भौजी ये। सुन ल, आह, कनि देखू हमरा मोबाइल स्टार्ट कऽ दियौ, मुँह भाड़ा देखबै चीर हरण भेलै कि नहि भेलै। रुकि गेल जे ओ छौड़ा छलै ने, ओ अपना गाँवके जे है कलुआ, ओकर बेटा धनेश्वरा बाबू के बेटा। हाँ। वएह छौड़ा दिखेन छलै अपने मोबाइल में चीर हरण करै छलै कि मोबाइल के बैटरी डाउन भऽ गेलै। चलू, जा। कनि देखियौ आगे भौजी। बढ़लै कि हिनका नहि। की लगै छन ई नया नया मोबाइल में हिनका महाभारत देख दियन? जाइ छी ओहिमे हम सीरियल देखैला आ सनी देओल के फिल्म देखैला। हिनका दै चिकन बड मुँह चिकन कहै हिनका अरे महाभारत ला ओकर मुँह मोबाइल नहि देलियै। चिकन, हमर चिकन ने। भौजी, हमरा दऽ दिया, आईपीएल देखे के है, के कते रन मारते है, ओहि पर सट्टा लगबे के है, हमरा मोबाइल दऽ पहिले दिया मुँह तऽ। कान चिकन कऽ कहिया, तकर बाद आईपीएल देखब, आईपीएल अरे देखै दऽ जाइ छी हम दिया ना, फिल्म देखैला। के भागल कते रन मारते उ देखबै। बाप की अलुआ देबो ए! नहि, काज रहै तऽ काज करबा। बौआ मंगरुआ। हाँ काका। एने तू की करै छ? तोरा करे छलै अथी से केरा ना। अलुआ सारबा, इधर आ, खाली इधर आ, मारते तोरा 10 रहे। रुपया देबो, 10 रुपया देबो। बाप बाप की अलुआ अरे 10 मोबाइल रुपया। लगे चलि गेलै, हमरो नहि देखे देलका। तोरा कहाँ से देखे देतौ? ओकर ससुर छलै से हमरा पुछबे नहि बाप। केलक। इधर आ। की अलुआ इधर आ। सब बकरी के जे है के छटवा देलियै, दाढ़ी बनवा देलियै। इएह बुढ़िया बकरी बचल है का, एकरे दाढ़ी है बचल कटवाबे के। ठाकुर जी के कहलियै कि आ काटि दियौ, लेकिन कहलकै एखन फुर्सत नहि है, लगन में छी अखनी व्यस्त व्यस्त, बुझियौ। आइ आ तें दुआरे एकरा देह पर जे गोस नहि चढ़ै है, आठगोरबा से धेने है, ढील से धेने है का, बुझियौ। देखियौ धोतिया के देखियौ, आइ नाक से पोटा से गिर रहलै है। आइ कहै छै मार नहि पिए लए, आ तैयो मार पी जाइ बसिया वाला, आ ताहि दुआरे एकरा सर्दी भऽ जाइ है। आँय या कम से कम बूढ़ भऽ गेलै तऽ सर धो कर ना कम से कम। पछ बुझियौ, बुझियौ ये की भेलौ गे बकरी? नहि किया भेमियाइ छै? बुझियौ ये की भेलौ? मोबाइल चोरी भऽ गेलै। आँय नहि बुझलियौ बात के? मोबाइल हरा गेलै। मोबाइल हरा गेलै? जागे ई कोन बात तू बजै छक? मोबाइल किया हरा गेलै गे? आ चल चले हमरा घर में चल, कम घर में बड़ नीक देखे चले। हाँ। हाँ। सनी देओल के फिल्म। हम 2 मिनट उठ के बारे दिसन गेली, मोबाइल के छोड़ के एली तो मोबाइल चाहिए नहीं। बाप रे बाप, कऽ देलक सत्यानाश कऽ देलक। आइ शख में सोहरिया केला के तरकारी भऽ गेलै, कहियो फिल्मो नहि देखलियै हम। आई मौगी कहाँ ने कहाँ छोड़वा देलकै मोबाइल के, कहाँ ने कहाँ छोड़वा देलकै। ये कहाँ ध्यान छली तू, कहाँ ध्यान छली? चौकी पर में। आइ चौकी पर नहीं, कतौ नहीं। जगना घर में कोई आलो छलौ का? हम नहीं देखलियै केकरो। बुझा बुझा, अखनी तक किस्तो नहि सधलियै नहि मोबाइल के, आ कहीं जे किस्त वाला बीच में आबि गेल तो हम की जवाब देबै? कहाँ से ओकरा हम पैसा भरबै महीने महीने? कोनो काम के नहि छै तू, कोनो काम के नहि छै मौगी, कोनो काम के नहि छै तू। एकदम हाँ। मोबाइल हरा गेल, बस मारे हम से। चल अंगना में पहिले। बाप रे बाप, के लेलकै चोरबा चोरनिया सब? आइ नया मोबाइल है का के? चल ना, तोर में खुटिया देबौ। हम नहीं जेबै। चुप। चल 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 चल। बुझा बुझा कर तोरा। ए आइ छोड़बा, कनिया किया कानै छौ रे? अब की कहिया, की कहिया का? आइ की भेलै? रे मोबाइल जे आनि देने रहियै हाँ। से मोबाइल कहाँ ने कहाँ हरा लेलकै। हरा गेलै? हाँ। छम रे बदे ने गेरे ताखे पर छम छम करे छला, छम छम एक रति कहले कि हमरा मुंह भाड़ा दिखा हौ दिया। बाबू, तोरा से नहीं दिखेलक। हरा गेलै मोबाइल, तोरा खुशी भेटल है का? आइ हाँ, हमर कलेजा जुड़ा गेल। बुझा हाँ। बुझा बुझा, हमरा दिल पर दुख पहुंच रहल हन तोरा जे करेजा जुड़ाई हा। हाँ। आइ बुझियौ, अब कहाँ से किस्त वाला के पाई देबै? सुनाओ। चल ना गे, चल ना। जाए अब घर घराड़ी बेच के पैसा किस्त वाला के। हाँ, तो टेंशन नहीं, जा तू जा, है जा जा, झल्ली कही के सब दिन का दे अली धरी दहिया गेला। आजकल जो है लोन पे फोन ले लेता है, पैसा ले लेता है, मोटरसाइकिल ले लेता है, आ लेने वक्त में बहुत मन लगता है, देने वक्त में जो है पता नहीं किस बिल में ढुक जाता है, नहीं ढुक जाता है। सुबह से हम ढूंढ रहे हैं, अभी तक उसका घर का पता है ना कहीं उसका पता है। पूछते हैं, ए पियर की फराक वाली, एक्सक्यूज मी। की भेल? ढोरबा कुमारी का घर किधर है? ढोरबा कुमारी? हाँ हाँ। यो ढोरबा कुमारी नहीं, ढोरबा कुमार हमरा सबके देवर लगथिन, गाँवे घर के छथिन। अच्छा, ये आपका देवर है? हाँ। किधर है उसका घर? बगल में छै, लेकिन कहलहुँ कि अहाँ हुनकर कुटुम उटुम भेलिए की? नहीं नहीं, हम कुटुम नहीं है। तहन की? एक्चुअली बात यह है कि हम फुस फास बैंक कंपनी लिमिटेड से है, लोन पे फोन लिया था मेरे कंपनी से, ठीक है? ओ हाँ। कि हुनकर कनिया जे छै मोबाइल खरीदने छलैया लोन पर? लोन पर, वही अभी तक पैसा नहीं जमा किया है, 2 महीना हो गया। ओहो, कहलहुँ कि रास्ता से जे जेबै ने, हाँ। बस बगल में जे छै घर छै हुनकर। अच्छा। उएह घर छै, ढोरबा कुमार कहबै, कुमारी कहबै तहन तऽ भुतलाइते रहि जायत। कौन गांव के बगल में हुआ? कहली तिन्ही टोला के बगले में भेलै। अच्छा, तिन्ही टोला के बगल जी, में। ठीक है। क्या कहे मैडम, आजकल तो लोन पे फोन भी देना बहुत मुश्किल हो गया है, बहुत। से की आब तऽ देखै छै लोने पर लै छै आदमी मोबाइल। ले लेता है ना, लेकिन मांगने के लिए जाते हैं तो गरासा लेके दौड़ता है, लाठी लेके दौड़ता है मारने के लिए। पहले मेरा बहुत बड़ा कंपनी चल रहा था। अच्छा। 4 चक्का से हम घूम रहे थे तगादा करने के लिए, पैसा लेने के लिए, वसूलने के लिए। 4 चक्का से 2 चक्का पर आए मोटरसाइकिल पर, और मोटरसाइकिल से देखिए साइकिल पर पैदल घूम रहे हैं। इतना मेरा कंपनी घाटा में जा रहा है, हैं? ओहो। इस सब के वजह से। यानी कि ढोरबा जे छ एक दिन मिलल रहे ओकर कनिया मोबाइल के छम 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 करे कि हमर सिया खरीद लेलक आ लेन छलै लोन पर। बुझियो आइ काल्हि के औरत सब जे छै कते छलकबाज छै। हे, सर। हाँ, कहियो। कहलहुँ कि अहाँ जे छै चलि जाउ, बस थोड़ा दूर के आगू जेबै बगले में छै हुनकर ढोरबा कुमार के। अच्छा ठीक है, इतना बात बताने के लिए thank you, thank you, very good, very good. जाते हैं, जिस पकड़ाएगा तो उसको छोड़ेंगे नहीं। ई देखा देखै मौगी जे रोदना पसारने है, बाप रे बाप। गे अब कान बाज के की होता आय? सब तो तू पूरा देली रुपया हमार, पूरा देली। हले हले गोटी धर, गोटी धर हाथ में। अपन अकेले आइ देलहो नहीं तो हमर बड़ माथा दुखा चल, खा लेब आराम कनी मिलत। गे ई माथा दर्द के गोटी नहीं है तो बुझाली, यह सल्फा के गोली खाइते मात्र तू दुनिया से चल जेबी। हाँ? हाँ। खाइते मात्र दुनिया से चल जेबे? हम नहीं मरे ला चाहबे, हम नहीं मरब, नहीं हम हाथी मरब। पर रहिए के तू की करबी, इनार पकड़ करे में? हाँ? ई ले, ई ले दूसरा गोली, ए बुढ़वा के उठा के खिया दी, इहो माथा पर के बोझे है का। ई चल जेतै बुझियो फ्री भ जाए। हाँ, जो, जो। अहाँ अकेले रहबै, हम सब मर जियै। दूटा ओरिया के रखै छियै का। कैला? बुझबै हम की जब अकेले हमरा रहल नहीं जाए एहि घर में, हाँ। आ बाद में हमहूँ खा के मरि जाए। तो हमरा लग चलि एबै? हाँ, आँय? हाँ। जाइ छी। बाप रे बाप, की कहै छी, तंग तबाह कऽ देलक। धर्मा भैया। बुझा। अरे की भेलै है? किया भौजी, भौजी कथी प्रसादी रखने छियै ये? लाउ ना खा जाइ छी हम। रे, खा लेलकै दवाइ, आँय? दवाइ खा लेलकै। देखते हे, रे, हे, निकाल। दवाइ किया खा लेलकै? ओकरा पसंद के बाबा धाम के से। बुझा बुझा बुझा। गे दैया गे, गे क्या संकल आदमी है? ये सर मारे फसेबा तू हमरा, सलबा के सल्फा के गोली तू खा गेली। अब हम मर जेबै। भैया दुनिया नाचे है हो। दुनिया नाचतै नहीं। आय। अरे यार, ते यमराज बजा रहलो हन ऊपर। धरती नाच रहल है। बुझा। बनिया गेलुआ भने खा लेले, बस जा। ये कौशन कल। मार गई, बाप रे बाप। देखियो, देखियो, मैं चल गेल दुनिया से। हैया मम्मी चल बाबा। गेल। हैया मर गेलै। बुझियो, मर गेलै। गे अब तो फंस जेबै हम, गे तू फंस जेबै। बाबा, अने कि सीधा जेल। सीधा जेल भऽ जेतै दुनू प्राणी। बुझी, जकरा नहीं खा के छलै से खा गेलै। आय। एक काम करी, एकरा उठा के घर में धऽ दू, घर में धऽ पहिले। ठीक कहै छा, ठीक कहै छा, नहीं तो फंस जाब हम, फंस जाब। बाप रे बाप, बुझियो, कहाँ से डाल के डपाल बीच में आ गेलै। ये तो पहिले जे बुढ़वा के मरे छलै से मरबे नहीं केलै, आ जुआनका केना मरि गेलै रे बाप। सही कहै छी, देखियौ। बता ने जल्दी गे। ढोरबा कुमार। ढोरवा कुमार कहाँ लगे गया? नहीं किस्त वाला है बिहार छै हाय ओ अपने ओ अपने शायद चल गेलखिन। कहाँ चल गया? ऊपर। ऊपर? इतना जल्दी कैसे चला जाएगा ऊपर? जब तक पूरा किस्ती नहीं भरेगा तब तक ऊपर नहीं उसको जाने देंगे। यमराज से भी प्राण खींच करके ले आइए। अच्छा तो घर में छै यौ। पैसा यौ सुनै छियै? महीना लग गया। दियादीन। हाँ दियादीन। के है ई मर्दावा? आय मर्दावा के है का? ई मर्दवा, ई मर्दवा किस्त वाला छै, मोबाइल जे लेने रही से किस्त वाला छै। आ नहीं छथिन अखन घरबा, जाथिन बाद में एतन। अच्छा। हाँ। देखो तो मेरे दिमाग में कहीं पे गधा लिखा हुआ है? ना। लिखा हुआ है ना। चट्टा कहीं इसको हटाओ, इसको हटाओ। बुझियो बुझियो। पैसा ला पैसा, लोन पर जो फोन लिया था उसका किस्ती जमा करो। लोन जमा पर करो। फोन वाला छे यहाँ? हाँ, आँख में अनहर जाली पकड़ लिया कि मतिया बिन पकड़ लिया है। टाइम भ गेलै किस्त दिए। टाइम 2 महीना हो गया, 1 महीना फेल हो गया, दूसरा महीना चल रहा है। जाइए दो। सरकार, सरकार अनर्थ भ गेलै। शौख में सहरिया केला के तरकारी भ गेलै। शौख से बहू के खरीदलियै मोबाइल, बुझलियै? हाँ। आ से गांव घर के मर्दावा था सब कहाँ से ने कहाँ से एलै, हमरा मोबाइल के बहू के मोबाइल पार कऽ देलक घर से। हमर मोबाइल चोरी भ गेलै, हरा तब गेलै। चोरी हो गया तो हम क्या करें, उसमें कंपनी क्या करेगा? माफ कर दियो। हाँ हाँ हाँ, इस समय माफ नहीं होता है। बुझियो। जितना पैसा बोले थे लाओ, पैसा लाओ। बुझियो सरकार, कहाँ से गरीब आदमी देबै? अरे जहाँ से दो। बाबा हमरा ठीक से फिल्मो नहीं देखल के सनी नहीं देबै। देखली सनी के फिल्म। इंटरवल से पहले तक के देखने है। हाँ, वो नहीं तो जे ग्रुप लेने रहे है और मतलब आदमी मर जाए तो लोन माफ हो जाए। हाँ, हाँ। मोबाइल हरा गेलै तब कथी के लोन लेबै? माफ कर दिया। उस वक्त में इंश्योरेंस नहीं ना करवाई थी आप। आपको बोले थे पैसा देने के लिए तो 1 रुपया नहीं दिए थे। 0% ब्याज पर आप लिए थे फोन लोन पे। चल दीजिए, जल्दी दीजिए, टाइम नहीं है। नहीं है वैसे भी पैसा। मेरा कंपनी फुसफा जो है घाटा में चल रहा है। हाँ? बाबू क्रिया खा कहै छी का, अपना बाबू क्रिया के माथा पर हाथ धऽ कहै छी का, हमरा एकोटा पाइ कौड़ी अखन नहीं है, बुझली? हाँ, अच्छा पैसा बाबू नहीं है तुम्हारे पास? नहीं। तो ठीक है, चलो मेरे घर पे। हाँ? ठीक है, जूठा बर्तन सब जितना होगा उतना मजना, समझ गई? बुझियो, हम जूठा बर्तन मजबै। हाँ, आ नहीं होगा तो मेरे ऑफिस में पोछा लगाना, झाड़ू लगाना सुबह शाम। चलो। यह सरकार हमरा घर ला केला लगे छिया। अच्छा, ठीक है। अकेला केना करबै? ठीक है, घर वाला के बिना तुम नहीं रह सकती हो हाँ। तो घर वाला के छोड़ो, तुम चलो, तुम पोछा लगाना, तुम लगाना पोछा। सर बाबू। हाँ। हमरा बहू के नहीं, हमरा बहू के नहीं, हमरा लौचा लऽ जा सकै छी, लेकिन बहू के नहीं। घर के इज्जत भेलै नहीं। हाँ, तो ई दोनों- बेइज्जत नहीं भऽ सकै, हम भऽ जायब। तो दोनों में से किसी को चलना पड़ेगा मेरे साथ, नहीं तो किस्ती का पैसा जमा करो 3500 रुपया। नहीं छै। की विचार करिए से नहीं जाए। बहू के जल्दी कह करो, दियै कि जल्दी हम करो। जाइए। बाबा अगर चलि जेतै तऽ नहि जान की होतै, कहाँ होतै, ओतऽ देखबै नहि, ताहि दुआरे हम ही चलि जाइ छी का। हये घर में रहू अहाँ। अब जाइ छी हम किस्त के पाइ सधाबै लए, लोन पर जे फोन लेलियै, बुझलियै? ओकरा ऑफिस में पोछा लगेबै, झाड़ू लगेबै, आ जूठा बर्तन के साबुन अरे से उतना धोबै। समय नहीं है, चलो। और भी हम केना रहबै अकेले यार? बाबू गे बाबू। अरे रोने धोने का समय नहीं है, चलो। ये बिना माथा लब के फसरी लगाए देले। अरे बाबा चलो ना। अब जब तक पाई नहीं सतल तब तक ओतै बनकी रहबै वहाँ, बुझली? हम केना के रहबै यार? चलो चलो चलो, लोन पे सामान लेने में मन लगता है, पैसा देने में गार पड़ता है। चलो चलो मेरे साथ चलो। ये बौगे, ये बौगे, नीक से रही है। हमार चप्पल जे है घर के मुंह पर धो दी है। चाची माँ दबा दी। नहीं हम जगह जाए। लगे चल गेलै हमर घर वाला के, लगे चल गेलै लोन वाला। कोन दुर्मतिया लागल जे हम घर वाला से जीत के लोन पर फोन खरीदला। नहीं फोन रहल नहीं घर वाला। ये फोन के चक्कर में सब चल गया। बुढ़वा बुढ़ा के देखो ना कनी कर गंगा में कुछ भऽ जाए, एकरा कोनो पढ़ के नहीं पढ़े, कोनो मतलब नहीं। कन्या की भेलै यै? कथी लए कानै छियै? इनकर बेटा के पकड़ के लऽ गेलै। की भेलै ये? बौआ, अहाँ तऽ मरि गेल छलियै ना। हम जिंदे छलियै। जिंदे छलियै? हाँ। हाय हाँ, अथी देखै छलियै। कथी? रामायण। रामायण? हाँ। अहाँ लग तऽ मोबाइल छल तऽ कतऽ रामायण देखै छलियै? देखै छलियै ना। ये हैं? एक बात बताओ, हमर मोबाइल अहाँ लेने छी किया? हमर मोबाइल अहाँ लेने छी किया? हमर मोबाइल अहीं कहैत रहे भौजी, हम देखब बीपीएल कथी ने कहैत रहे। गई मिया, गई मिया, गई हमर मोबाइल के फजर खसुआ कर फुटबैया त कनी तू बुझा गदैया के दैया के मोबाइल हमर मिल गेल बाबूजी। एहि मोबाइल के चक्कर में सबटा की से की भऽ गेलै। हमर घर वाला के पकड़ के लऽ गेल। गे माय गे, ई मोबाइल के चक्कर में हमरा घर में की से की भऽ गेल कह त। आइ अब नहीं रखबै मोबाइल। जा कऽ हम ई मोबाइल के दऽ एबै लोन वाला के, कहबै हमर घर वाला के वापस करू। नहीं रखबै हम, नहीं चलेबै मोबाइल, बुझा त। आइ कोन दुर्मंचन लागल छल जेहन काम हम केलियै? कियो सब्सक्राइबर बाबू, आइ कहियो तऽ अपने सब केहन हमर मत्ती मारल। लोन पर में फोन लेली, लोन के किस्त नहीं चुधेलियै, बाद देखै छियै हमर घर लगे पकड़ के लऽ गेलै। लेकिन एगो बात कहै छी, जे गलती हम केलहुँ से केलहुँ, अहाँ सब एहन गलती नहीं करब। अगर कुछो भी लैके रहे तऽ लोन पर तऽ नहीं लेब, अगर लेबो करै छी तऽ महीना महीना किस्त चुकाउ। और वैसे भी ओहन शौखे नहीं करू जैसे कि अहाँके क्षमता से बाहर रहे। क्षमता से बाहर के शौक करबै तऽ एहने होत घर में बेइज्जती, आ पकड़ के अहूँ सबके लऽ कऽ चलि जायत अगर नहीं सधेबै किस्त। ताहि दुआरे एहन गलती नहीं करब जेहन हम केलहुँ।